बाबू हो। हाँ। काका के दिन ठेकना रह। हाँ। तो फोन तो करो ना। कथी ले फोन पर? आ दिन नहीं ठेकना, दिन नहीं ठेकबो। दिन ठेकना जे तऽ टीने ठेकै ला। आ बियाह नहीं करबो। बियाह करबै तऽ ओना तोरा हेतै बियाह ओकर तोहर कथी ले मन चोपा चोप करै छौ रे। आ फोन कर देता ना मान लगते है। ले मोबाइल लगा, फोन लगा। तू फोन लगा दे, हमें फोन लगा दे, हमें फोन लगा दे। नंबर बुझल नहीं छो जमे तब हेलो अंकल, हेलो अंकल, अपनी बाप के हुड़िया नंबर लगा। हमरे तो लगा लाइन मोबाइल। मोबाइल तोरे लो ना। हमार मोबाइल पर सुए हरे लेने रे बकले लेबा। हमरो का मोबाइल तो ऑफ भए गेल छै। सचे ऑफ ककरा कहै छै रे? चार्ज सड़ि गेल तकरा कहै छै। चार्ज सटि गेल रे तऽ चार्ज करा ने रे। लाइने कटि गेल रे तखन। तऽ लाइन ला ने। लाइन कतऽ छै? तऽ लाइन देतै तब ने। ककरो ठीक से लाइन गन। सबठो लाइन कटि गेल छै। है तेरी का। देखियो कोनो मोबाइल ऑफ छै, देखियो। आब खुलि गेला। तोहर मोबाइल लगले ऑफ भए छौ, लगले खुलि जाइ छौ। हाँ, कखनो ऑफ भए जाइ, कखनो खुलि जाइ छै। तू तऽ अरे हम छौ बाबू की तू छी बाबू? तऽ हम की करबै मोबाइल के? मारि दियै। मांग छै ने छोड़ा। की हाल चलै छौ कहूँ? रह ने। अंकल के फोन नंबर तोरा छा छौ? थाया ने तू जे तऽ नंबर लेलू ओकर। अंठान में 3 जीरो कते होइ छै रे? 3000। हाँ। हम जहिना पढ़ल लिखल छी तहिना पढ़ल लिखल तहूँ छी। तऽ की करतै? अंठान में 2 जीरो आ उ मोखला वाला जे रहै छै तकरा कथी कहै छै रे? कोन मोखला? एना के नहि घुरायल रहै छै, एना करे। ओकरा जीरो कहै छै। आ जीरो तऽ कहलियै तऽ आब एक कए बेर के जीरो कहबै? मोखला कहै छै जीरो ये ने ओकरा। आ जीरो से ओहि कथन जे एकटा अक्षर रहै छै तकरा कथी कहै छै? जीरो से अक्षर होइ छै ओकरा? हाँ। आ एक कहै छै। आ एक, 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 एक। बाप रे बाप, तू बड बुझै छी। र फोन लागि गेलै र। हेलो हेलो हेलो, के पिंटुआ बाजै छी रे? ए, एतनी दिन में बिसरि गेली भैया छौ कि पापा? प्रणाम भैया। अरे तऽ लग में या ने, लग में रे, मोबाइल के लग में या ने। एतऽ एतऽ मोबाइल के लगे में। एतऽ गाछी साइड में या ने, गाछी साइड में। हाँ, वही दिना से बात गाछी साइड में एली। हाँ एली, कहिए का। हवा बहै छौ, घर घर मारे छौ फोन। सर रही आबै छौ तऽ आवाज या। कहलिए तोहर दिन ठेक देने छौ बियाह के, कहिया एबी बुआ रे? बियाह के दिन ठेक देने छी? तऽ चुमन के दिन ठेक देने छौ। तऽ आबै छियै, आबै छियै, काल्हि चलि एबै तब। काल्हि चलि एबी? हाँ चलि एबै काल्हि। ले राख। और सब बढ़िया छौ ने? सब बढ़िया छौ, तू अपन कह केना छौ? सब बड़ा बढ़िया छै यार। बुआ जल्दी यार। ए आबै छै, आबै छै। तोरा बियाह में पैसा लेबो, घर कहै छौ ओहिना टीन ठोकै ले बाकी छै तब ने टीन आर बेर ठोकबै नर बेटा। हाँ, ले बाप रे। चलि राख। ले काट काट काट। अरे वाह, एते टाके जे घर छै तोरा काका के बियाह में पैसा लेबै तब ने पे टीन ठोकबै रे, तब ने एहि पर जे छै सर सुवासिन सब मर मेजमान रहतै रे। एनिया बाते ने बुझैत रहै छी तू बौआ रे। आ काका के बियाह हेतै तहूँ बरियाती जेबही? तऽ जेबै ने, जींस लेबै, पैंट लेबै, चश्मा लेबै, छाता लेबै, जूता लेबै। तऽ तोही दुल्हा बनबी? तऽ नहि बनबै? बियाह बियाह हेतै तऽ। काका के बियाह रे, माथा वाला छौड़ा। तऽ जे ने ककिया के बियाह हेतै तब ने जूता तूता कीन देबी तब ने जेबै बराती। सबसे जेठ तोही छी तऽ तोही भैया छी आ तोही छोटू छी। तऽ नहि जींस तींस कीन देबै? धोती एकटा कीन देबो, एकटा कुर्ता। हम ओ नहि लेबो तऽ। तऽ बाप के हुड़िया ले अले। अगला हाथ नहि लेबो तऽ। नहि लै छै तोरा आब जे अथी हेतै हँ तोहर बियाह हुअ लगतौ तब तोरा कीन देबो जीन्स पेंट आरू हेतै तऽ हेतौ हँ ले जो घर में जो मम्मी के कहिए खाना बना कऽ आ गहूम जाइ छौ हम देखै ला खाना बना कऽ कहिए ने आबै ला बुझली हेतै हेतै ले।